बाप रे, मानऽ पड़तै ये झुमकी। कलकतिया वाली जे अपना बेटा के बियाह केलकै ये, ओते खर्चा भरि गाँव में कोई नहीं छलैया कइने, तते खर्चा केलकै आ बेटा के धूमधाम से बियाह केलकै। तो पैसा वाला है तो नहीं करता है। आइए भौजी, कनिया के देखलिएगा? हाँ देखलिए कि बड नीक कनिया छलै। बाप रे, बाटी जकाँ मुँह है कनिया के आ एकदम गोरहर धब धब। आ ससुर के गोर लगाई दुलरुआ आ मैया के दही रे दुलरुआ बेटा। गै दैया गै, कथी करै छ कनिया? की कहू, डल झपना बिनी छै, बैसल बैसल कोनो काम नहीं फुराई तऽ अपन इहे बिनित रहली। बढ़िया करै छ, बढ़िया। हमरो कनिया के रस रस के डल झपना सब, पलंगरी लाइस, गेट लाइस, कथी सोहाग लौरी सब बड चिकन बनी। हाँ, आब हमहूँ जेबै कनिका घूमऽ फिरऽ तऽ हमहूँ देखबै डिजाइन सब। बा लवरी कहीं के अबै छी हाय ने कहै छियै। आइए काकी। हाँ। बड़ चिकना गेल छी, पुतहु हाथ के मिठगर मिठगर खाइ छी ताहि दुआरे की? कैला ने चिकना वहाँ पुतहु ला लोक ओहिला मरे है ना, एते देव लेब केलकै, घर बड़ चिकन पकड़ायल हमरा बेटा के। हमरा तऽ डर होइत रहे कहियो केना लव मैरिज करतै, ताहिसँ हम रहियै उनटा कहिने। फेर बाद में छड़ा मनेलकै, देखै छियै कनिया बड़ सुन्दर देव लेब केलकै। हम कहलियै भगवान करे लव मैरिज हमर बेटा ना कोल। गोलगप्पा के पसंद रहे कि उ? हाँ, अब यहाँ ना अब तहु अभी आ गई। हाँ ये वो। हाँ अबै जाइ छी। बाप रे, कलकतिया वाली अपना पुतोह के बड़ाई कते करे है। एक बार जाय पड़ती घूम। हाँ भौजी जात की ना। ई मौगी घर दुआर छोड़ के कतऽ उड़ि मारे हे, कोनो था पता नहीं। जब बुझे घर में नया कनिया है तो घर में रहे के चाही ने। की जाने के लिए मुख यो अबै छियै बाप नहि जाय। अयो ओना कैला करै गै? भाई तू घर छोड़ के कतऽ भागि जाइ छी गै? आँय? फूलो कनिया घरे गेल छलियै, ओकरा बपहर नहि गेलै तऽ जइयै ना। ए आबे के मतलब जका जका घरे बफर नहीं गेल है त तू नच नचते जेबी ओकरा घरे दे तऽ जेबै ना, एगो बेटा है दुलारू बेटा है। देख देख चल घर में कनिया नया देख रे, मोर की वाला ले मार मार ना, चोरा के मार ना। मोर की वाला कहि के नया कनिया के देखा देखा के मारा दौड़ी छै। अभी उ घर में कोन सामान देखले हैं? कोन चीज कोनो के सामान नहीं है देख रे, त नया के कहलकै केकरा? आँय अपन बैठल है बाट त तकै साउसी आय त ई सामान दे, न नहीं दिया त ई सामान दे कहतै ना। घर में रहदी तब ना कहतौ। जोरा लौटे पर का बैठ कर जा तार में दिख कर कर उल्लू जखा खाली जखनी तखनी रहत बैठल भगवान। हे कतऽ रहै छियै हम बैठल बाहर के? तोर बाप जाऊ काम करे ला, यानी हमरा से बात कर, हमर बात के जवाब दे ना। सुना भाई आरो बही के गोर लागे। हे रुक कन्या कन्या मुँह कथी भेलै माई? कोई देख लेतै बात नहीं बुझे। घर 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 घर। ई कोन जमाना चलि एलै? नया कनिया बहुरिया शर्ट फुल पैंट पहन के जाए बाहर। माई हटबू ना ई सब। ई कथी करने छा? आय हमरा घर में कुछ के कमी नहीं है कन्या। कन्या मुंह छापा मुंह छापा लोक देख कुछ ले। के कमी नहीं है मतलब की? देखियो इस देखियो कथू के कमी है? आय बियाह दान भ गेलै, साड़ी साया ब्लाउज माथा पर नुआ ई संस्कार तऽ भेल। घर में रहबै तब ने, अखन हम काम पर जाइ छी ना। कतऽ जाय? काम पर। नहीं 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 तोरा काम करे के जरूरते नहीं है। साय कमाई है, ससुर कमाई है। देखियो माई। मर्द मर्द कमाई है, कहे मर्द उपजाबे धान तब मौगी लछुमा, बुझ गेला? हैं घर एकटा मर्द के कमाई जा। हक है। मरबै खाइ लगा पहिले मुंह झापला तब ना हम बात करबै। अरे मर की वाला तो तोही तो ना ओने जोरा बाहर जो हम समझा। जल्दी का एक कपड़ा चेंज करा दे, ठीक नहीं हेतौ। जाओ ना समझाबै छियै ना। कथी सब बाजी माई? कथी सब बाजी माई यौ? हम शादी से पहिने छी, अहाँ बेटा से बात कऽ चुकल बुझली कि हम शादी के बादो से हम काम पर जेबै। नहीं नहीं गलती बात है। केना गलती एहन बात एहन है? एहन काज घर के इज्जत है। हाँ अखनी नाम बुढ़वा के तते चले है, जखने कतौ चौक पकड़े हगना घरे जाए तो इज्जतदार बुझे। खराबी कथी है? खराबी कुछो नहीं, छौड़ा पहिले है लड़की कैला भगवान बनेलकै। भगवान, देखी अहाँ देखी सबके सोच कतऽ है? अच्छा कोनो सोच नहीं है हमरा, नहीं है जरूरी बकतूत करा के। जाओ साड़ी पहन के आइए, चुपचाप घर जा। कैला जाइए घर में? ड्रेस लगवाला एखन नाक कटि जात ना। हम कुछो पेहरबै नहीं पेहरबै, कुछो करबै नहीं करबै, वो हमर मैटर है बुझलिए? आ हम जेबे करबै अखन, कोई नहीं हमरा रोक सकै है। ए नव नवेली दुल्हन के ई बोली है ना? आय कैला हमरा से झगड़ा करै छा, कैला झगड़ा करै छा? हम नहीं कहियो करै छी। दुख देलियो? हम नहीं झगड़ा करै छी मैया। हाय गोलगप्पा बाप। कथी वाला कपड़ा चेंज करके के हे बेसी चुम्मा नहीं लू अखनी हम करामत कर के बेर पुतोह ने बात बुझैया कहैया हम जेबै त जेबै। कतऽ जेतै कतऽ? काम कर छोरा कहने लव करते करते कहल के तो काम करिए तो वो जाती। अच्छा ठीक है काम कर जब ने जा आ लेकिन गांव समाज के आदमी कोई देखले का आ कतू कहल का त ठीक नहीं होता। है ठीक नहीं होता देख लेता तो कथी कहते हैं जेते तो हमरा घर में वापस दोबारा नहीं आ। हां हाँ। फिर के नहीं अभी हमरा घर में। अहाँ सबके जे करे के मन है से करू। हमर बाप मतार पढ़ाई नहीं, हमरा ड्यूटी करेला, नौकरी करेला, काम करेला, बुझलिए? चूल्ही फूकला नहीं। ये जान गेला कौन चूल्ही फुकरा के जड़ मन भगल। देखता देखता देखियो ये जे कन्या जाय आई। चल ताजे तोरा हम कहने के 50 साली अपना बेटा के बियाह हम अपने ताई के लड़की करेबे नहीं बेटा लड़की पसंद के नहीं पसंद के वही कर। पदर खसुआ गानी वाला त बेटा कैला वहन को पातर जन्मले जे पढ़ला पठले त लव क बैसलौ। हमरा की पता वहन हेतै हमरा जे मालूम रहत बे एना जे कर तोरा सार के मार देतिए। ये बदर खसुआ के एकरा से छुट्टा पतर करवा के बेटा के दोसर बियाह ने करे। गेलौ कत्ता गेलौ कत्ता मारा गेलै या। अच्छा ठीक है आब मारा गेलै या मोरकी वाला। कथी भेल? अहाँ गोलगप्पा के कनिया छी नै? हाँ। गे माय गे। हे कथी भेल केला एना करै छी? यै 4 दिन पहिने तऽ हम यहाँ के कनिया देखऽ गेल छलियै आ यहाँ ये ड्रेस में। तऽ कोन खराब है ड्रेस में से? ससुरा में के ओहि ड्रेस में रहै है आय जेना बनि कऽ कतऽ जाइ छियै? देखियौ हम केहनो छी अपना ला छी, हम काम पर जाइ छी बुझलियै? काम पर? गई माय गई क्या ने कलकतिया वाले 4 दिन भेलै ने पुतहु के अयला काम पर भेजैया अहाँ क्या कुछ ने कहलियै अहाँ काम पर भेजलकै तऽ? हम अपना मन से जाइ छी बुझलियै, ओ हमर काम है तऽ हम करबै। बेसी नहि दिमाग लगाउ। गई दया गई केहन कनिया बहुरिया है आइ काल्हि के सोझे रंग चेंज कऽ लै है। सब चीज नाश भऽ गेल। नाश गांव में तो सार हमर नाक कटा देलको। नाक हेबे करो भुटबा एतबे टा के त केना ने कटत? पूरा इज्जत धजिया मुड़बे होने आबद है सार के तकर बाद में भेटब। काकी कहले कनी कनिया देखा तो हम काम में ओरझा के देखबो ने केलिए आ भरि गांव के लोक जे नाम लै है से बात छोड़ दे। कनिया देखो। हां का तुम गोलगप्पा के उड़हर गेलै। ए कथी उड़हर गेलै भाग गेलै छड़ा लऽ कऽ भोरे भोर आब नहीं औते आ बेटा के दोसर बियाह करै छी तऽ कनिया के देखो अबै छी जा। के दया के आइ उर्री के पुतहु बनेने छै। जा अपन काम कर कर। आ तू कथी कहलिया? कथी ने कहियै अहाँ बौका छियै।